चाचा प्रणाम। के की होइ छै महाराज? हमे अक्षय। अरे पिछला हफ्ता हमर पप्पा फोन करके नहीं कहलखुन रे कि बेटा के मोटरसाइकिल लैके छै तो तू अपन साढ़ू के एजेंसी से फाइनेंस करवाई दहो, तो कहलो बेटा के मोटरसाइकिल कीन देबो तो बेटा बंद भए जेतै, बर्बाद भए जेतै। हम उहे बेटा छियै चचा, हम मान गेलियै तो हमरा बर्बाद होय से रोकि लेलहो चचा। सुनो ने, हम एगो चीज कह रही हो कि आईफोन 16 लॉन्च भए गेलै। नहीं नहीं, बात नहीं बुझलो। देखो आईफोन 16 के चचा कैमरा गजब छै, तो आईफोन 16 जैसे अक्षय के पास आ जेतै, फिर अक्षय आईफोन 16 से रील बनेतै, फिर ओकर रील चलतै, फिर प्रमोशन मिलतै, फिर प्रमोशन मिलतै तो रुपया कमेबै, फिर बर्बाद के बदले आबाद हो जेबै, पूरा गांव के ई बारे में पता चलतै। हमें कहबै कि हमरा फलनमा चचा आईफोन 16 कीन देलखिन रहे, मोटरसाइकिल किने से रोकि देलखिन रहे, पप्पा के मोटरसाइकिल किनबै तऽ बर्बाद हो जेबै, से सब कहि देलखिन रहे, तऽ कीन दहो ने फेर। हाँ तो 75,000 लगतै ने। नहीं तो नहीं, 75,000 तो हमरा दबो से हम कह रहियै। नहीं तो हम कहलिए जैसे तो चौ से चिंता करे छो तो चौ से चंदा भी करो तब ना आईफोन 16 अइतै, तब रील बनतै, प्रमोशन, समझ लो ना क्यों। हाँ तो भेज दो ना। नहीं भेजबो? अरे 7,500 भेज दे। नहीं भेजबो वो चोट्टा रे। ने तोरा नहीं कहलिए चचा, वो एगो आदमी कहलिए सामने, वो घर पर आई पापा के भड़काबै तो उल्टा पुल्टा, ओकरे कहलिए चोट्टा चिबिला मारबो चप्पल से मुंह दबो सुझा, तोरा कथी लए कहबै? तो भेज दे ने रूपा चचा। हेलो चोट्टा।